त मे हर्ष उकार, दीर्घ उकार आ ऋकारक मात्रा देखियौ जेना लिखल छै। तऽ त मे हर्ष उकारके मात्रा जे लगेबै तऽ ई एना कऽ ई आकार बनतै आओर ई एना कऽ ऊपरमे डाँरि दऽ दियौ, तऽ ई भऽ गेलै हर्ष उकार। दीर्घ उकारके मात्रा लगबैके लेल एना कऽ जे त बनबै छियै अपने सब, ई त के कते पार्ट लिखबाक छै से देख लियौ। ई एना कऽ ई घुमाउ, एतऽ तक आनू, एकरा ई नीचा मुँहे जेतै, ऊपरमे डाँरि दऽ दियौ। पुनः देख लियौ, ई एना कऽ अनलियै, एकरे एना कऽ नीचा मुँहे लऽ गेलियै, ऊपरमे डाँरि दऽ देलियै, तऽ ई त मे दीर्घ उकारके मात्रा। आ ऋकारक मात्रा जे लागत से देखियौ, तऽ एना कऽ बनबै छियै, एतबी पार्ट अपना सबके लेबाक छै। इएहमे ई एना कऽ ई ऊपर मुँहे जेतै। पुनः देखलू, ऊपरमे डाँटि देलियै, एना कऽ त बनाउ आ एकरे जे छै घुमा कऽ ई एना कऽ ऊपर मुँहे जेतै। ठीक, पुनः देखा रहल छी जे एना कऽ ई त बनेलहुँ, एतबी तक आनि कऽ ई एना कऽ ऊपर मुँहे ऊपरमे डाँटि देबै। तऽ मुख्य अन्तर जे भेल ई तऽ बिल्कुल अलग अछि। आर दीर्घ उकार आर ऋ के मात्रामे, तऽ ऋ के मात्रामे जे छै से एना कऽ ई त जे बनेलियै ई ऊपर मुँहे गेलै, ठीक, ऊपरमे डेढ़। एना कऽ जे त बनेलियै आ ई ऊपर मुँहे गेलै तऽ ई ऋकारके मात्रा भेलै। आ तहिना एना कऽ जे त बनेलियै आ एकरा ई नीचा मुँहे अनलियै तऽ ई दीर्घ उकारके मात्रा बतेतै। ई दीर्घ उकारके मात्रा, ई दीर्घ उकारके मात्रा लगलै, एना कऽ एना कऽ देलियै नीचा मुँहे। आ वएह अगर एना कऽ आनि कऽ अगर ऊपर मुँहे कऽ देलियै तऽ ऋकारके मात्रा बतेलकै। ई देखियौ, ऋकारके मात्राके बोध करेलक। ठीक।